केहू दुनिया में नहीं खे तुम्हारे सिवा, प्यार में नहीं खे गोरी, हम बेवफा हो हम बेवफा। केहू दुनिया में नहीं खे हमारे सिवा, प्यार में नहीं खे गोरी, तू बेवफा। आबि गेला तू? तखन से हम तोरे इंतजार करै छलियौ। कहाँ तू हमरा छोड़ि कऽ चलि जाइ छै? आँय, कनिको हमर ख्याल नहि रहै है। कहाँ गेल छलै, बता ना। जानै नहि छी, हमर शादी लागि गेलै, बुझली? की कहला? हमर शादी लागि गेलै। शादी लागि गेलौ? हाँ। कि तू पागल भऽ गेली हन? पागल भऽ गेली हन तू? आँय? की होलै? एकटा नौजवान के जिंदगी बर्बाद कऽ कऽ तू दोसर संगे शादी रचेबही? ई उचित बात नहीं हो, ई उचित बात नहीं हो। हमरा छोड़ के तू कतौ नहीं जा सकै छै। हमरा से गलती हो गेलै, हमरा माफ कर दे। की कहली? हमरा से गलती भए गेलो, हमरा माफ कर दे। हम केहू और के बनेले जा रहल छियो। गलती भऽ गेलौ? हाँ। आँय? हाँ। बाप रे, गे तू कथी बजै छै? आँय, ई कोनो बात नहि भेलै। केकरो संगे प्यार कऽ कऽ संगे खेलबाड़ करै छी, ई ठीक बात नहि हौ। हम तोरा कोई हालत में केकरो शादी नहि करे देबौ। कल्हे अगर शादियो हेतै तऽ हमरा संगे। कल्हे लड़का वाला अइले देखै ले, ओ लड़का वाला नहि मानलै। हमर मम्मी पापा शादी तय कर देलकै हमर, बुझली? ए, तऽ तू कहती ने मम्मी पप्पा के कि हम दोसर दोसर लड़का से प्यार मोहब्बत हम करै छियै। हम ई बात बोलते तऽ हमरा मारथिए नहि हमर मम्मी की? ओ तऽ तोरा अपना मम्मी पप्पा के फिकर भेलौ आ हमर फिकर नहि भेलौ? फिकर होलो, पर हम की करते, हमर मजबूरी रहे, वहाँ नहीं बोल पेलिए। मजबूरी हमर है, इसीलिए नहीं बोलियो। धोखेबाज छ तू, धोखेबाज छ, एक नंबर के धोखेबाज छ। के जब तोरा हमरा से बियाह करे के नहीं छलो तऽ तू प्यार किया केलही? किया केलही तू प्यार? तोहे रही जहान हमर, तोही पढ़ान रे, जाई के ही पड़ता है दूर अब हमरा जान रे। होई गेल गलती, हमरा माफ कर दे। ससुराल जाई के बेरिया अइलो, माफ कर दे। कोई हालत में नहीं, कोई हालत में हम तोर पीछा नहीं छोड़ सकै छियौ। तू हमर छी आ हमर बनि कऽ रहबी। चल चल, अखने हम मंदिर में शादी कऽ लै छी। हम बात बुझी ने, हम केकरो छी, आब हम दोसर के बनबै। तोरा से जब प्यार केलियो तभिए तक, आब हम दोसर के बनल जाइ छियै। देख, हमर जिंदगी बर्बाद कऽ कऽ चाहै छै कि दोसर संगे हम सेज रचाबी? कखनो नहि होय देबो हम। हमर मजबूरी छै, अगर हम नहीं नहीं शादी करबै तऽ हम फेर हमरा गाँव समाज के लोग की चुप! करतै सब? चुप! अगर ओहि मंडप पे गोली चलाए पड़तै तऽ हम गोली चलेबै तोरा हासिल करे खातिर, लेकिन हम शादी हम तोरे से करबो। एना नहीं बाज, सब समाज हमर की कहतै? तो गोली जाके समाज कुछो कहै। आय प्यार गई तोरा वैसा में नहीं पता रहो। हम ससुराल से तब तोरा से मिलबो, लेकिन हमरा शादी में कुछ हम तोरा संगे शादी करबो, अइला कुछो भऽ जाए। चल चल मंदिर। की समझ लेलियन तू? आय? हम की समझ? खेलौना है दिल गे जे खेल का चल देलही? अरे, हम खेलौना समझ के नहीं छोड़लियो, हमर मजबूरी छै। अब तो हमरा बाप माय शादी लगा दू के जाइए के नहीं पड़ते दूर। देख, उ बात के तू बार बार रिट लगा रहल हन। खिलौना नहीं है दिल जे तू लगा के चल देलही। गलती प्यार के मतलब समझ छी तू? आय? समझाही न तो। एकटा नौजवान के भविष्य खराब कऽ देलियै तू, खराब। तोरा खातिर हम पढ़ाई लिखाई बाप माय सबके त्याग देलियै, सही समाज के त्याग देलियै, आ तू कहै छी आइ हम दोसरा संगे करबै। हमहूँ तोरा खातिर हमे सब कोचिंग छोड़ देलियो, तोरा से मिले खातिर हम की ना कर देलियो। अब हमर बाप माय शादी लगा देलकै तऽ हम करैये के नहीं तऽ पड़तै। हमरा छोड़ि के दोसरा संगे शौक पूरा करबै? हूँ? कि हमरा संगे? हम तऽ ओहि बात पर अडिग छियै ना कि जकर भविष्य बर्बाद केलियै ओकरा संगे हम जिंदगी बचेब बनेबै। रहियो कुमार मजा देलियो भरपूर रे, हो गेलो शादी हमर दोसरे के धन रे। कखनो नहि, कखनो नहि हम हुए देबौ। जे तू अथी में छै भरम में, उस भरम हम खत्म कऽ देबौ। अब बात न हमसे होई, सुनाइए मोर करेजा, देले बारे तू जहबन मोबाइलिया के ले जा। हाँ, अब हमरा याद नहीं करी है हो, सोचे के पड़ी जरूर हो। देख, बात के पोल्हावे के कोशिश नहीं कर। हम कोई हिम्मत मतलब कोई अथी में हम नहीं कह सकै तोरा बात के पास, बुझली कि नहीं? जो एतऽ से चल। कहाँ शादी हम जाइए? तोरा से करबौ तऽ करबौ। एना हाथ कथी लए पकड़ लै छी? जब हम तोरा प्यार से समझा रहल छौ एक घंटा से, हमर शादी हो जतै, आब दोसरा घर जेबै। जब तक रहियो तब तक तोरा से प्यार कलियो, मिले लेलियो, तो जे कहली ओ कलियो, आब की करियो हमे? देख, यदि शादी हमरा से नहीं होतो, बुझलही, तऽ जिंदगी तोरा हम बर्बाद कर देबौ। छोड़ मार तू। तोहर शौक हम कोई पूरा होने नहीं देबौ, बुझलियै कि नहीं? की समझ लेली गे? की समझ लेली हन? देह से हट के बात तू की कर। समझ लेली हन? बुझली, हमे केकरो और बनल जाइ छी। जब तक कुमार रहलियो तब तक मजा देलियो, लेकिन आब हम दोसर खिए। गे तू ख्वाब नहीं देख, हम कखनो न होय देबै। ख्वाब? आग लगा दो पंडाल में हम आग, बुझला कि नहीं? गलती हो गेलो, क्षमा चाहे छियो तोरा से, भेलो इतने दिन के प्यार कलियो। ओ जेना बुझाए छोट मोट गलती है, गलती भऽ गेलै माफ कर दिया नहीं? जो तोहाँ दुनिया एहन एहन गलती माफी के लायक नहीं रही है। चेहरा बर्बाद करबो तोरा हम चेहरा, बुझला कि नहीं? जे खूबसूरती पर घमंड करै छ ना, ओ खूबसूरती के हम बर्बाद कर देबो। तो केहन केहन बात बोलै छी बढ़ि चढ़ि के। जब हम कहै छियो हमे शादी नहि करै छियै, हमर माय जबरदस्ती करा रहल छै, तैयो तो हमरा तऽ पर तू my बाप के बात के किया सपोर्ट कर रहली हन? हम सपोर्ट न करबही? माय बाप के अगर हम बात नहीं मानबै तऽ गाँव समाज टोला समाज के लोग हमरा की कहतै? कहतै बेटी केहन छिकै एकर। ओ तोरा सही समाज के फिक्र हो नहीं, आ एकटा आशी के फिक्र नहीं? आशिक के फिक्र रहै। बेवफा बेरहम खेलबार मसान करबी गे? आँय? खेलबार नहि। विश्वासघात जे बात तू सोचि रहल हन ओ बात हम कखनो नहि हुए देबौ। सुन ने, सुन, नहीं तो तो राजी नहीं होबी ने हमरा, तो मरबा पर से लए के भागि जइहे। हैं, हम तैयार रहबो, तो अइहे आ सिन्दूर दए दिहे, हो जेबो तोर कनिए, तब तऽ तो खुश छी? बोल आब। हैं? ठीक है, ऐसे यह होतौ कि तोरो बाप माय के बात रहि जतौ आ हमरो बात रहि जात। भऽ सकै छै आँय जे हमरा बेटीके अपन हम दोसर जगह हम शादीके सबटा सेट कऽ लेलियै हन, आ तब जे छै से तू अबही हमरा बेटीके सिन्दूर दऽ दही पंडालमे आ लऽ कऽ झीक कऽ चलि जेबही? माय, आँय? गोर लगै छी अहाँके, अहाँ अपन बेटीके शादी हमरा से करबा दिअ। हम केना तोरा से करा दियौ? सब हमरा पता लागल हन जे हमरा बेटी के ने पढ़ाई लिखाई सबटा जिंदगी खराब कऽ देले। मैं? हम बर्दाश्त करैत रहलहुँ, समाज में ने फैलऽ देलहुँ बात के। जे मैं? चुप से हम बेटी के जे छै शादी रिश्ता हम ताई कऽ के धरफड़ में हम शादी कर रहल छी। मैं? हाँ बेटी। एकरा उकायदा की छिकै जकरा शादी करबै? हैं? तब देख देख, यहाँ तू हमरा संग अथी नहि कऽ सकै छी। हमर माय बाप जहाँ शादी लगल हम वहाँ करबै शादी, के तोरे से करबो? मुँह देखलियै ना हम अपन सकल। माय, एकरा खातिर हमरा रिक्शा चलावे पड़तै तऽ रिक्शा चलेबै, ठेला चलावे पड़तै तऽ ठेला चलेबै, लेकिन अपन बेटीके हमरा से जुदा नहि करू, नहि तऽ हम जहर खा कऽ मरि जेबै, बुझलियै? नहीं मम्मी, एकरा बात में नहीं तू भी जहर बुझली? खा के मरि जो आ चाहे फांसी लगा के मर या चाहे डूबि के मरि जो, ओहिसँ हमरा गम नहि छै। हमरा तऽ गम एहन भऽ गेल रहए जे हमरा बेटीके साथ की से की हैत रहए। ओ तऽ अपन जे छै से हम चौतराइ कयलहुँ, चलाकी कयलहुँ, तेँ आइ जे छै से हमर इज्जत बचि रहल यऽ समाजमे, जानै छी माय। रिश्तेदार लगे जे हम धरफड़मे शादी आइ भगवानके दयासँ जे छै से लड़का नीक भेटल, आब जे शादी हमर माय, तैँ भऽ गेल हमर एहन बात बेटीके। नहि करियौ। एहि लड़कीके खातिर हम माय बाप सही समाज सबके छोड़ि देने छियै। दुनियामे हमर कोइ नहि है, बस एकरे सहारे हम जियै छी। एकरा से अहाँ हमरा से दूर नहि करियौ। केना नहि दूर करे, लेकिन एकटा बात कान खोलि कऽ सुनि ले, फेर जे छै से दोबारा आबैके कोशिश नहि करिहे। अगर पंडालमे तू एलही तऽ तोहर हड्डी की एकदम मांस से एते गो चमड़ा तक नहि बचतौ। कान खोलि कऽ सुनि ले। जानै छियै, हमर भाय बाप जेहन नहि छौ ने, सिल्ला पर पीस के जेना पीसै छै ओना पीस के भेजा देतू, नहि तऽ मरबा मे नहि हमरा, बुझली? शादी में डिस्टर्ब करै ले। जो शादी करै छथि। जो हम आइ बुझि गेलियै, आइ हम बुझि गेलियै जे प्यार मोहब्बत कते गलत चीज होइए। जो आइ के बाद हम कसम खाइ छी जे प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं फंसब। और अहाँ सबके कही सब्सक्राइबर बाबू, प्यार मोहब्बत बहुत घातक बीमारी होइ छै, जकरा लागि जाइ है नहि तऽ ओकरा बर्बाद कऽ दै है। जेना हम बर्बाद भेली, अहाँ कखनो नहि एहन बर्बादीमे जायब, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ ठोकरके सिवा किछु नहि अहाँके भेट सकैए। ढब ढब गिरे आँख से लोर, ढब ढब गिरे आँख से लोर, दीवाना तोहर मरि जेतौ गे। कते भऽ गेला, कते भऽ गेला, कते भऽ गेला गोरी कठोर गे, कते भऽ गेला गोरी कठोर, दीवाना तोहर मरि जेतौ गे।